ये सुतनी वाली। हाँ ये बंगाल दीदी। कहली कि एहि दुआरे सवेरे सकाल चलि एलियै हँ कि देखै छियै मर्द पुरुष सब जाइत रहै आबैत रहै तऽ नहि नीक लगैत रहै, बुझलियै? हाँ, तऽ ठीके कहै छी दीदी। हाँ, ई सही बात है कि। हाँ, आ देखै छियै नहि शौचालय बनल है तेँ ने बाहर आबै छी। ये सुतनी वाली। ये दीदी, ये उठू ना, ये देखिए ना, ये। कहली की हाँ। ई तऽ चौरा पट्टी वाली है ये। हाँ, ये घोघ तान के दीदी। कतऽ जाए? चलू। आ ये तेरा के जाय है कतऽ, चल तऽ पीछा करै छी, चलू। तऽ पीछा करै छी। हाँ ये दीदी, जल्दी चलू ये। हेलो। हेलो। कतऽ छियै? अइया आबै छी। अच्छा ठीक है, हम सिमर गाछके जड़िमे छी, जल्दीसँ आबू। ठीक है, ठीक है, 5 मिनट रुकू, हम आया पहुँचे वाला छी। ठीक। ये हाँ दीदी। मौगी केकरा से बात केलकै ये? गै माय, कतेक गै मौगी माय। खेलाड़ छै ये। तहन ये ओ देखियौ तेरा के केकरा मंगबै है से देखियौ ना। बुझियौ ने, रुकू, शांत रहू, हल्ला नहि करू। समय जिंदगी मोहदिर भेलै किया हो रामा। आबि गेलियै? हाँ। अच्छा चल। दैया गे दैया, देखलिए सुतरी वाली? हाँ, ये केना दीदी। तुरंते पट से मर्दाना के फोन करके चट मर्दाना चले ले ये। गै माय, गै माय, से हो तेरा के देखियौ ये, मर्दाबा के गै लगै है माय। कि मौगी धंधा बना लेलकै हँ। ये पहिने अहाँ देखबै पहिने तब ने, बगैर देखले बस चल देखै छी। चलू कतऽ, एतऽ रहू ने खा। कहले कनि आओर जे दऽ दितनि तऽ कनि नीके होइतै। नहि लिअ, 2000 रुपया यऽ, राखू ने। आओर हमरो बेसी नहि दऽ काम सकै छियै? हमरो काम है कनि घरमे। अच्छा ठीक छै। ठीक है ने? हम चलै छियै तऽ। ठीक है, ठीक है। इहो चलि जाथिन। हाँ, चलि जाइ छी। आ हे, अगर आओर जरूरत पड़त ने तऽ फोन करब, है ना? कहली बेसी के दऽ देथिन तऽ बुझबे अखन नहि हमरा करै छै। काम है फेर आओर हम। अच्छा ठीक हाँ, छै, ई हाँ। जाथिन, ई निकलथिन पहिले। ठीक, हम ठीक। निकलै छियै। ठीक है, निकल जाओ है, सवेरे सकाल निकल जाओ। हाँ, हे भगवान, कोई देख नहीं लिए, ऐसे पहले कि कोई देखे, निकल दे हमरा। गै माय, दाइ गै के दैया, दाइ गै के देखलियै देखलियै ये, ओतऽ से अयलै साड़ी सरिया के अयलै आ मर्दवा 2000 रुपया देलकै आ पट सना राखि लेलकै मौगी ये। दीदी, अहाँके देखा गेल 2000 याद रहै कि 2000 के हुआ देलकै, हम देखलियै हँ, गिने छलै से। बाप रे बा, जुलुम कऽ देलकै ये। आ ये दीदी। एगो घर वाला आ एगो बाहर वाला तेना दू दू गो मर्दवा के खेपै है मौगी ये दीदी, हम तऽ कहै छी बुझै खेलाड़ छलै ई मौगी। सब ताहि तऽ दुआरे खेले रही, सब तऽ खेले हाँ रही। हेबे है ओ खेला रही। हाँ। चलू। चल चलू तऽ तऽ देखै देखै छी। छी, चलू तऽ। चलू my, गै माय, जुलुम कऽ कऽ धऽ देलकै। हम दीदी, चलू ना। तो छै ओ धिया है हबे ने बुझाइ केनी से पूर्वा हवा बहै है। हाँ। बाप रे बाप। के दाइ, हमरा बुझाय कि ई मौगी कतौ जा रहल है। हाँ दीदी, ई तऽ सही कहै छथिन। हाँ, ई ताहि जाए दुआरे बुझाइ पीछा कतौ। करू अपना चलू सब तऽ। घर ले चलब, एकरे हाँ, पीछा हाँ, करू। हाँ, चलू। हेलो। हेलो। कतऽ छथिन? हम ने ओहि चौक पर छियै। तऽ हम पिकअप लाबि गेल छी, आबथिन ने। ठीक छै, हम आबि रहल छी। ठीक छै, जल्दी आबथुन। के दाइ, ई मौगी दोसर मर्दावा के बोला रहल है ये। दीदी, अहाँ चुपचाप खाली देखू ना के सब अबै छै, खाली के देखैत मौगी रहू ना। खेलाड़ है ये। लगबे करे है कि पहिने देखैत सब रहू। खेलवी मौगी हो। हमरा तऽ लगे है बुझाइ सबके बोलबे। निर्जमिया हो गेलै। हेबे बुझाइ ठके है ई। एगो घर वाला, एगो उ पत्थर सुट्टा आ एगो तेसर मर्दावा के फोन केलकै, तेन तीन गो मर्दावा केना खेबै ई ये? दीदी तऽ पहिने गिनबे करे, पहिने खाली देखू तऽ अपना आँखि से की सब होइया। हम एम्हरे छियै, चलथुन चलथुन, एम्हरे चलथुन, एम्हरे आबथुन। ई तऽ बुढ़वा मर्दावा है ये। गै माय गै, देखियौ केहन मौगी ये। गैया ये गै। बुढ़बो सबके मंगबे के तैया के दाइ छी। के दाइ, जवानका के तऽ जवानका, बुढ़बो के नहीं मौगी छोड़लक गै ये। माय गै, चल। चलू दीदी, पीछा चलू, चलू। कते कीड़ा सब है। टीका सब। बुझि गेलखिन ना। हाँ। कते छै? 2000। बस 2000? तो अभी 2000 तक। अच्छा ठीक छै, जाथुन, हमहूँ चलि जाइ छियै, नहि तऽ कोइ देख लेतै। ठीक छै, हम उम्हरे निकलि जाइ छियै। हमहूँ उएह शादी शादी। अच्छा जाथुन जाथुन। के दैया के दैया, देखलियै ये? हाँ ये दीदी, हम तऽ बुढ़वा देखलियै। मर्दवा 2000 रुपया दऽ के गेलै मौगी के, तुरंते मौगी 4000 रुपया कमा लेलकै। दीदी, आ ई कहू तऽ ओकर स्या केहन होतै जे से मौगी के केहन है छोड़ि लज्जा देने? परचट्टा है ये। एहिके मतलब ओकर स्या यो ओकरे कमायल खाइत होतै। वएह एहिसँ बाते पहिने छियै। एकरा घर जाके कहै छै एकर गार्जियन के। सुनू ना। हाँ। अखन देखै छियै मौगी कतऽ गेलै है, बुझलियै? ई मौगी के पीछा करे के चल। चल चल। हेलो। हेलो। कतऽ छी बुआ? रास्तामे छी, की बात? आउ ने, हम देवाल लग खाड़ छियै। अहाँ पहुँच गेलियै? हाँ, हम पहुँच गेलियै, जल्दी आउ। अच्छा, 2 मिनट रुकू, हम पहुँचैवला छी। अच्छा ठीक छै, जल्दी आउ, ठीक। अतै छी हम। ठीक, राखू। दैया गे दैया, के देखलियै ये सुथनी वाली? तेसर मर्दवा के फोन केलकै ये। दीदी, केहन धोछिया भऽ ई गेलै। बुढ़वा तऽ बुढ़वा, आब बुझाइ छौरो के मंगबे है बुझाइ लास्ट में। अब हम की जाने गेलै छौड़ा है कि कथी, मौगी धंधा बना हमरा लेलकै तऽ ये। बुझाइ है दीदी, आइए, हमरे बात होतै। तुरंत में 4000 रुपया कमा लेलकै, अब तेसर छौड़ा के फोन केलकै ये। ओहि का चलू ना, ओहि का, ओहि का चलू। किया ये ई छौड़ा के बोला के फोन कऽ के बजल के छौड़ा के, अब उ छौड़ा एलै, अब देखो छौड़ा के साथ की करदानी करे है ये। हम कहै छी सुथनी वाली, ई मौगी धंधा बना लेलकै हँ। पहिले एगो छौड़ा के बजलकै, तेसर बुढ़वा के बजलकै, छौड़ा जुअनका के बजलकै। एहिके मतलब ई छौ मौगी इएह धंधा करे है यार। लबड़ी खेलाइ होतै। सत खेलबी भऽ गेलै ई मौगी, बुझलियै? एहिसँ पहिने कहै छथिन हम हिनका। बुआ, 2000? राखू ने, आइ भरि अरे बेसी के नहि दऽ सकै छियै? काल्हि मिलब तऽ दऽ देब। अहूँ बात नहि बुझै छियै। केहन जा, भऽ एक गेलै? नम्बर के खेला करा छियै हम। अच्छा, मिलैत रहब, ठीक छै। के दैया के दैया, देखलियै ये सुथनी वाली? तुरंते मौगी 6000 रुपया कमा लेलको। ई तऽ 6000 कहै छथिन। बढ़िया। ओकरा 10,000 अच्छा भेल धंधा होतै। खोलि लेलकै है ये न, बुझियौ तुरंते में 6000 कमा लेलकै। अब अखन कोन मर्दावा लग गेलै, नहि गेलै। हम एगो बात कहू? हाँ, कहू ने। ओकरा घर वाला के सबटा बात चलू कहै छी, घर पर चलू। उहे तऽ हम कहै छी दीदी, चलू ओकरा घर जाइ छी। चलू। ओकरा गार्जियन के। चलू तऽ। यौ, उठू ना। एलहुँ भेल? हाँ। एलहुँ भेल पाइ? हाँ, भेलै। कते भऽ गेलियै? होतै 10-15 हजार भऽ गेल होतै। 10-15 हजार? हाँ, 6-7 कोइ भेलै यऽ। हाँ। हाँ। चलू, बढ़िआँ केलहुँ, बढ़िआँ केलहुँ। के दैया के दैया, एते देर तऽ हम बुझलियै कि मौगी खेला रहै, आब तऽ देखै छियै मर्दाबो खेला रहै ये। सब खेलरा मर्दाबा है। हम हिनका बुझियौ, कहलियै नहि। मौगी देलकै हाँ। पैसा, चटाक सना केना राखि लेलकै मर्दाबा ये। से देखियौ दीदी, ये ओकर घरे वाला लगे है। चुप खाय चुप, खाली वाला। तमाशा देखैत रहियौ की करे। अल्लाह। धीरे धीरे भऽ जेतै पैसा इकट्ठा, अहाँ घबराउ नहि किनको, बुझलियै ने? आओर हेतै ने? हाँ, किया नहि होतै? अरे अहाँ छी हमर साथ तऽ फिर कोन बात के डर छै? नहि नहि, से तऽ कोनो बातके डर नहि छै। तब हमरा दोसर से कोन मतलब यऽ? अरे। जब हमर घरे वाला हमरा साथ दैया तऽ हम किया डराउ आ जे केकरो से लजाउ? अरे ककरो से लजाइके नहि है आ ककरो से डराइके नहि है। वएह तऽ। अहाँ चिन्ता नहि करू, अहाँ रहबै तऽ हम अपने आनन्दित से रहबै। हाँ। हाँ। गे दाय गे दाय, सुनलियै ये? जब मौगी के घरे वाला सपोर्ट करे है तऽ हम अहाँ एकरा की करबै? बुझियौ, 3 गो मर्दाबा से तऽ भेंट कऽ के एलै आ चौथा मर्दाबा ई है, आ 3 गो 4 गो अलग से रखले होतै तऽ केना नहि कहबै कि मौगी सत खेलरी है ये ओ तऽ हेबे है, चलू एकरा अंगना में कहै छी हम कहै छी कि एकरा अंगना में चल के बढ़िया से बेइज्जती करै छी। चलू दीदी आइयो चुनालाल केहन भऽ गेली मौगी के कमाई खाए वाला निर्लज्जा परचट्टा आँय एते देर तऽ हम सोचली कि मौगी अहाँके साथ खेल रही है मौगी से बढ़ के तऽ साथ खेलला अहाँ छी यौ केहन भऽ गेली अहाँ सबके की भऽ गेल की बकि रहल छियै है अहाँ चुप है ये सिखेतै घर वाली के आँय घर वाली के कहै छी कि एगो दूगो तीन गो चारि गो चारि गो मर्दा वाला गेल छलक आ चारि गो मर्दा लग जाके 6000 रुपया लेलक आँय इहो सब होइ है यौ आँय टोला समाज की कहत आइए ई बात अहाँके केना हम पता सब खुद आँख से देखलिए हाँ। अहाँ के पहिले दाढ़ी वाला देखलिए। मर्दा वाला पत्र सुट्टा लग गेलिए फोन कऽ के बजलिए सेहो देखलिए अहाँके फेर दोसर मरते अहाँ एगो बुढ़वा के फोन कऽ के बजलिए ओकर मोछ पाकल छलै सेहो देखलिए अहाँके ओ तऽ अहाँ ओतऽ छलिए हाँ आ फेर तेसर मर्दावा के जे बजलिए पत्र सुट्टा के छलक हँ, बेटा नाही ओहो बेटा के नहीं छोड़लिए कहावत है जुअन का तऽ जुअन का बुढ़बो के हिला देलिए आ बच्चो के हिला देलिए केहन भऽ गेली दुर्जा बस भऽ गेल अहाँके बाजल परचट्टी भऽ गेल अहाँके बाजल ए सुतरी वाली इएह हमरा बात है। बुझाय कि ई मौगी नहीं इएह धंधा कऽ कऽ के मर्दावा के पेट पाले देखने छियै बजबो करे है बोलियो निकले है मुंह से लाज तऽ केना इमान बोली निकल है जाए। केना बोली निकलते ई मर्दावा मौगी के कमाई खाए वाला है कमोट खाए वाला है, की बाजै छी अहाँ सब की बाजै छी होइए अहाँ दुनू तऽ बजती ना नीचा मुड़ी रहत झुकल अहूँ तऽ नहि कैला बजै छी झुकतै कैला हँ, मुड़ी हमर नीचा बहु झुकतै जेतै या नहि लए पाइ अहाँ सब की कऽ लेबै देखियौ दीदी देखियौ अपनो सबके से अहाँ इहे कर्म सिखबे है हमर सबके आ से के फ्री करने बहु के मौगी के तऽ ठकुच के धऽ देतै मौगी के कहतै की से तू जरा के दे मर्दावा सब लग बुझै छलियै ऐसा नहीं है हम बुझै छलियै कि अगर कोई देखतै तऽ इएह सोचतै आखिर सोचे गांव घर के इएह छै ने तऽ ऐसे एहि के अलावा सोच की सकैया की सोच सकैया ये, हाँ, चुप। गेल छलियै हम पैसा ला गेल छलियै सबसे पैसा लेलियै सबसे भेटलियै हम लेकिन ई तऽ नहि पुछली कि हम पैसा किया लेलियै आ केना के लेलियै केकरा से लेलियै हमरा की जान के करे के है अहाँ कुछ करू अहाँ के लाइफ है अहाँ अपन लाइफ खराब करू या बर्बाद तो करू जब हमरा सबके कोनो मतलब नहीं है अहाँके कोनो मतलब नहीं है तऽ हमरा घर तक किया एलियै हमर पीछा किया अहाँ केलियै अहाँके पता यऽ कि हम पैसा कैला लेलियै हमरा की पता रहत कैला पैसा लेलियै अहाँ हमर घरवला के मुँह का देखियो बीमार छथिन हिनकर एगो किडनी फेल छै वएह खातिर परेशान छी छोड़ू ने की करबै जब अलहन छै लगबै के छलै तऽ लगा देलकै देखलियै ने कते रंग के बात बजे है देखै छियै ने आँय एकरा सबके कहला से कोनो फायदा नहि हैत कोनो फायदा नहि हैत कोन मजबूरीमे अपना सब जी रहल छियै ई सब की जाने गेलै और एकटा बात और कान खोल के सुन लिया ई तो सबके सामने हम गेलिए हाथे फैलावेला अगर जरूरत पड़ले ना तो अपन शरीर का खून तक बेच देबे अपन घर वाला के बचावे के खातिर अहाँ सब सब लोग के साथ कुछ करा से हमरा कोनो फर्क नहीं पड़े वाला है इहो बात सुन लिया दीदी की जब ये सुतनी वाली जब हम भटक गेल छलियै तऽ अहाँ हमरा समझैती रह ने आँय अहूँ हमरा चाबुस्तिए देली दूर जाओ केहन छी अहाँ ये दीदी हमरा पकड़े खिसियाइ छथिन आँय सब गलती अहाँ के हाकी ने चौरा पट्टी वाली हमरा नहीं मालूम चलो क्या के घर वाला के किडनी खराब है हाँ दीदी, अगर हमरो हमरा नहीं मालूम मालूम। नहीं तो हम अपन दोनों किडनी निकाल के दे देती रह चुना लाल के कोना कोना के जी रहल छी ने अपना घर में हम अपन घर वाला के तकलीफ में देख के उ तो हम ही जाने छी नहीं दीदी बस केकरा करू आब। केकरा सामने हाथ नहीं फैलेली केकरा केकरा से पैसा नहीं मंगली लेकिन कोई एक मुश्त देला तैयार नहीं तो कहली केकरो से हम 2000 4000 का कमाएं का अपन घर वाला के इलाज भारी करबा लेकिन अहाँ सन सन घटिया लोग आ घटिया लोग के घटिया सोच हैं हे बम्मा वाली चौरा पट्टी वाली कहीं भी एक मर्द और एक औरत खा रहे तो ये नहीं कि गलत है हर तरह के रिश्ता छे पति पत्नी भी भ सके है भाई बहन भी भ सके है देवर भौजाई भी भ सके है ई जरूरी नहीं छे कि गलत है बुझलिए ना तो पहले अपन देखा के नजरिया बदलू अपन सोच बदलू चौरा पट्टी वाली हमरा माफ कर दिया हाँ हमरा दीदी से हमरो बहुत बड़ा माफ कर गलती दिया भऽ गेल हमरो से गलती भइल हम एहि दीदी दुआरे शक कैली कि अहाँ एते रात के मर्दावा सबके फोन कऽ के बजलियै ताहि दुआरे हमरा मन में गलत भावना भऽ गेल छलक लेकिन आब जान गेली हमरा माफ कऽ दिया हाँ दीदी अहाँके हाथ जोड़ै छी हम हम माफ कर दिया दीदी जे भेले जे भेले आबे वाला अहाँके बेर से घर नहीं वाला होतै। के दुख सुन के हमरा बड़ा कलेजा फटि गेल ताहि दुआरे कहै छी कोनो भी बात कहियो बजै से पहिले ना पहिले अगला इंसान के मजबूरी देख लियो कि ओ इंसान की मजबूरी से कतऽ जा रहल है की कर रहल है बस कुछ जाने नहीं बुझै छियै जे मुँह में आबै से बचते चलि जाइ छियै ने आँय हमरो शौक नहीं आते तऽ राति के भटकै के लेकिन मजबूरी है ओहो बस अपना घर वाला के खातिर धर धर भटक रहल छी हम चौरा पट्टी वाली अहाँ चिंता नहीं करू। हम सब भगवान से दुआ करबै कि चुनालाल बउआ जल्दी ठीक भ जेतै, बुझलियै? जे भी हमरा से गलती भेलक हमरा माफ कऽ दू। अहाँ माफी मांगियौ ना। हाँ दीदी, हाँ ठीक भ जेतै। हाँ लेकिन एगो बात कान खोल के सुन लिया हमर, केकरो पर भी ना इल्जाम लगावे से पहले 10 बेर सोच लिया कि वो इंसान की करे है, कहाँ जाए, केकरा से मिले है, सब बात पहले जान बुझ लू तकर बाद कुछ कहू। इन्हें कि बिना देखले सुनले इल्जाम लगा दू, बुझलिए ना? और यही सब सुन के औरत के कारण है के औरत सब बदनाम हो जाए है। देखला कुछ नहीं, बस हल्ला उठा देला। आ छोड़ू दीदी, आ ई बात हमरा के नहीं छले मालूम, ते द्वारे हम सीरियस ल लेली बात के। जाओ जाओ अहाँ सब, अहाँ सबके तो माफ कर दो। आइ तारीख के बाद ककरो ऊपर इल्जाम नहीं लगेबै। ठीक है चुनालाल बउआ, हम सब जाइ छी, हमरा सबके माफ कर दू। हाँ ठीक है, हमरो माफ कर देब, गलती भ गेलै, आब एहन गलती नहीं हो दोबारा। चलू ना सुतनी वाली। हम तऽ जाइ छी दीदी, फेर से केकरो पीछा धरतै की? धोतिया चल ना, चल चुपचाप से। छोड़ू ना, गप हटाओ, जे भेलै से भेलै, ओहि बातके बिसरि जाउ। बिसरे जेबै अगर एकरा सबके बात के नहीं बिसरबै ना तऽ जिंदगी में आगे जीहो नहीं सकबै हम। की सब्सक्राइबर बाबू, हम सही कहलिए ना? अरे गांव घर के लोग होबे करे छै ओहने कि देख लो सुन लो कुछ नहीं, बस दोसर के बारे में हल्ला उठा देला, बदनामी तऽ करे के छै। लेकिन नहीं, ई गलत बात छै। केकरो बारे में कुछ कहे से पहले ओकरा बारे में जान लू, बुझ लू कि हाँ कौन इंसान कौन मजबूरी के कारण की कर रहल छै। और ई नहीं कि एक मर्द आ एक औरत के तो मिल रहल छै तऽ ओ गलते छै। मजबूरी भी कुछ भऽ सकैया, कोई रिश्तेदारों से मिल सकैया, लेकिन गाँव घर के लोग जब देखे तऽ बदनामे कर दे है कि गलते है। एहन नहीं होबाके चाही। अपने सबसे हाथ जोड़ के कहै छी कि जे गलती ई सब केलखिन हँ, हम गलती अपने सब कहियो नहीं करब।